दर्शक सब तोरा रील पर आइ काल्हि बड व्यूज दए रहल छौ तू। दर्शक सबके धन्यवाद नहि केलही? देखियौ पनीर के रंगत आब ई अंतिम पड़ाव में यौ। बाबा अंतिम के स्वाद कहू। कहियौ मालिक अहाँ कहियौ। कहै छियै सब गोटा संगे बैस गेल छियै। रोटी तोटी दही ने माँ के, खाली भए गेलौ। देखै छी उम्हर माँ के देखियौ रोटी बेल रहल छै। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी और एगो नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सोना कऽ भए गेलहुँ हँ तैयार आ चलल जेतै आब स्कूल। लेकिन समस्या ई छै जे तैयार तऽ भए गेलियै आइ सवेरे आ मौसम भए रहल छै वर्षावला, देखै छियै एक दू बूंद बरसि रहल छै, ओहि दुआरे छै लेट। ताबे इच्छा भेल जे कनि किछु नाश्ता पानी करियै। बाबूजी हमर देखै छियै व्यवस्थामे छै लागल, आ माताराम सेहो एतै छै बैसल। नाश्ता पानी करी आ तखन चल जेतै दुकान पर। ई वर्षा भए कऽ जे छै से समस्या कए रहल छै जोगा उगाके काजमे। आइ नौकेश छियै, काल्हि एकादशा द्वादशा, फेर माछ मास, तऽ 4 दिना कमसँ कम जे आब टिक जैतै तऽ ठीके रहितै, नहि तऽ बड़ा समस्या होइवला छै। एक आयोजन जे छै से लम्बा चौड़ा छै, ओहि दुआरे जे छै से परेशानी हेतै अगर बारिश होइत रहतै तऽ। सीतारामके सेवे अपरू छै। देखियौ हम बैसलियै हँ दुनू भैया व्यवस्थामे, ताबे एमहर रोटीमे घी लागि रहल छै दनादन। भोरे भोर 8 नहि बजलै हँ सरिया कऽ एकदमसँ घी लागि गेलै हँ रोटीमे। जल्दी ला माँ, लेट नहि करी। नाश्ता पानी कए कऽ ड्यूटीके लेल रवाना भए गेलियै। मौसम एकदम देखै छियै शानदार यऽ, बरसत लेट सेट, बरसैए वाला मौसम यऽ, बिना बरसने नहि छोड़त। मालिक आबि गेल हँ दुकान पर, आब हम चललहुँ भोजन करै लए। देखै छियै दए देलियै, आब अपन गद्दी सम्हारतै ताबऽ, ताबऽ हम चललहुँ हँ भोजन करैके लेल। भूख लागल एकदम पूरा करगर। भोजन खाली टाइमसँ मिलैत रहै ने, बस भए गेलै, दोसर काज तऽ होइते रहतै। के हो राजेश, एकरा देखियौ मौज तऽ एकरे छै। बैंक पर बैसल रहल, 1 घंटा 2-3 लाख के ट्रांजेक्शन केलक, 1 घंटामे 3-4 हजार भेलै, चलि देलक घर पर। कोनो काज आज थोड़े छै। आबे के देरी भोजन भेट गेल हँ डीबीसी, दालि भात चोखा। आब लगातार दालि भात चोखा से काज चलि रहल छै। काल्हि से फेर भोज शुरू छै तऽ फेर धुआं उड़तै। लगातार 3 दिन भोज छै फेर काल्हिसँ। 9 दिन पापा कहै दिन एहिबेर 9 दिन छौ। 9 दिन नहि यौ, 3 दिन छै। कोमल हमरा जखन भेटत, हम अङ्गना आयब कुम्हरोसँ तऽ एकेटा बात पूछत जे कै डॉलर बनल पापा, कै डॉलर बनल पापा। आओर कोनो काज नहि छै एकरा। आ एकरा जे कहबै जे कनि वीडियोमे चलि आही तऽ नहि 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 लाजी, हम केना आयब वीडियोमे। आ खाली 13 बेर कै डॉलर भेल, कै डॉलर भेल। अहाँ सब कनि जल्दीमे शेयर करियौ वीडियोके, एकदम आगू बढ़ाबियौ आ डॉलर आनैयौ, तहन हम एकरा कहबै जे एतेक डॉलर भए गेलै, आब पैसा आबि जेतै पट सनी। बुझलियै की? एकरा विश्वासे नहि होइ छै जे पैसो एतै। जल्दी से डॉलर बनाउ, जल्दी जल्दी। जाय दुकान पर आबि गेल हँ, ओना नहि रहत ई दुकान पर। देखियौ देखाइ दुबारे, देखियौ चूना लगा देलकै पट सनी। आ एकटा जे रील बनेने रहत दिनमे, ओहि दुआरे जे छै से ई लेलक हँ। ओना रीलो नहि बनबै छै। ओहि दुकान पर लली, लेकिन रीले दुआरे ने लली रे। हम रोज लै छियै। आ दर्शक सब तोरा रील पर आइ काल्हि बड व्यूज दए रहल छौ तू। दर्शक सबके धन्यवाद नहि केलही? गोर लगली सबके? लागलियै। लागि लेली। ठीक, अहाँ सब जे छै से एनाही प्यार बरसेने रहियौ। हम कोशिश करब जे हिमांशुओ बाबूके एकटाके रील परमानेंट रोज अबैत रहै। बाकी तऽ ब्लॉग त्लॉग चलिते रहतै। कोशिश ना, चलते रहतै, चलिते रहतै। हिमांशु बाबू कहि देलक हम ब्लॉगमे। हिमांशु जे छै से अपना मोनक मालिक छै। अगर एकरा मोन भए जायत जे हम बनाबी तहन तऽ बनबैते रहत, अगर नहि मोन हैत तहन तऽ कोनो बाते नहि। तहन तऽ एकरा जे छै से कहियो 10 टका देबो आइसक्रीम लऽ, 20 टका देबो, 5 टका देबो, तखन बनायत। कतऽ रहै छियै मौसा अहाँ यौ? देखैत नहि रहै छी अहाँके। आब अहाँ वीडियोमे नहि अबै छियै, लोकसब कमेंट करैत रहैए जे अहाँके मौसा बाबा कतऽ गेल। आब अपन सबके वीडियो जे छै अमेरिकासँ लोकसब देख रहल छै। देखबे अहाँ वीडियोमे आयल करियौ रोज, सब तकने फिरैए अहाँके कतऽ गेलै मौसा बाबा की। हँ, आब तऽ फेर भोज भात शुरू भेलै। हँ, काल्हिसँ। हँ, धुआँ उड़ेबै। आँय, ठीके छै। भोज भात होइते रहै छै बीच बीचमे, लाइने लागल रहल। नहि, हम नहि जेबै खाय लए। साफे ने? ना। से किया? भात हमरा खराब कए दै छै। तऽ रसगुल्ला दिना जेबै ने? ओहि दिन जेबै, पूरी दिना। कोन कहै छै भात नहि खायब, रसगुल्ले पर चोट करबै की? ना, रसगुल्ला नहि। पूरी तरकारी सब खायब? हँ। हँ। मौसा बाबाके देखियौ कहै छथिन भात दालि दिना नहि जायब, रसगुल्ले दिना जेबै। दुकान पर से आबि गेलहुँ अङ्गना, अङ्गना आबैके देरी जे छै ई सब काज लगा देलक हँ। आइ 4 दिन से ठकै छलियै एकरा सबके पनीर लऽ, आइ जाइ छियै आइने दै छियै पनीर। पनीर लए कऽ या कोमलके दए दै छियै, लए जेतै। हमरा कनि आइ हेमन्त चाके धुआँ उड़ेनाइ छै। देखै छियै ठाढ़ छथिन, कोनो काज नहि छै। दिनमे 13 बेरके गाय दुहै छथिन आ दूध दै छै पा भरि। कतेक दूध दैया यौ? सच सच कहियौ तऽ कए सेर दूध दैया? 13 बेरके खाली दूध ने 1 सेर नहि होइए, झूठ नहि ले। भावेश्वरीके देखै छियै भिड़ गेलै हँ प्याजके कटैमे आ पटाक पटाक बनेतै। अरे बाबा रे, आइ जे छै से गर्दा उड़तै। देखै छियै पनीर हम इम्हर काटै छी आ भौजीके उम्हर देने छियै लहसुन प्याज थोकै छै, लहसुन मरचाइ थोकचै लए, आ इम्हर सोनमके देने छियै प्याज कटै लए। सब सब काज कर अपने से जे छै से भिड़ गेलहुँ हँ पनीरके बनबैमे। देखै छियै चढ़ा देलियै हँ आ पटाक पटाक बनाबियै। आ भोजनके लेट सेहो भए रहल छै, 9 बाजि गेलै, हिमांशु सब तऽ सुतितो रहत, ताहि दुआरे जल्दी जल्दी बना दै छी। एकरो सबके जोड़ा नहि छै, हमरा भिड़ा देलक हँ उम्हर बनबैमे। एकरा सबके देखियौ सिनेमा हॉलमे बैस गेल हँ टीवी देखैके लेल। ई नहि जे कनि मददो कमसँ कम कए देतै। हम बनायब तऽ कनि संग तऽ देबै, तऽ संग तऽ दियौ कमसँ कम। अरे भाइ तऽ संग दियौ ने कनि, हमरा पर छोड़ि देबै तहन तऽ भए गेल। खेलहुँ आइ ई पनीर काटि काटि आइ 2 बजतै, देखैत ने रहियौ। बनना यऽ एकदम से शुरू, जल्दी जल्दी बनि जेतै ने। वहाँ कखन तक बनतै किछु थाहे नहि लागि रहल छै। आ हम एखन जे छै से एखन तऽ प्याज वाला बनबै छी, एहिके बाद बड़का माछ बिना प्याजो वाला बनतै। एखन तऽ आओर लेट लगै वाला छै। एकटा समस्या नहि ने छै, बड़का माँके लेल तऽ स्पेशल व्यवस्था केलियै हँ। आब देखियौ पनीरके रंगत आब ई अंतिम पड़ावमे यऽ, चमकि रहल छै चारू कात। एकटा आलू दए देने छियै एहिमे कऽ। ततेक लेट भए गेलै जे जल्दी जल्दीमे बनायलो नहि भेलै, दए देलियै पानि। देखै छै हेमन्त बाबा सुतऽ लगलै तऽ की करितियै, कहलियै जल्दी जल्दी दए दै छी। पनीर बनि कऽ भए गेल हँ रेडी, एकदम लाजवाब वाला। हिमांशुआ के देखियौ छौड़ाके सुतै छल हँ, तहन कहलकै जे पूरी खेबो तखने उठबो। तऽ भाभी से हिमांशु लए पूरी बेलनाइ शुरू केलक हँ। पूरी ओ खेतै ने, ओहिके लेल तंग कए रहल छै झूठोसँ जे पूरिये खायब पूरिये। बनि कऽ रेडी भेलै आ एकरा सबके देखियौ घरमे खाय लए बैस गेल हँ ओहि कात। आ इम्हर मालिक जे छै सलादक व्यवस्था कए रहल यऽ। यौ सर कनि दर्शक सबके किछु कहियौ अहाँ। की कहबै, सलाद काटि रहलहुँ हँ, की कहबै। काटू कनि मोनसँ दियौ, एकदम कनि चहटगर दियौ। आइ गर्दा उड़ा बड़का माँ एकरा पर गरमायल छै, देखै छियै तंग कए रहल छै। होइ छै जे मूड़ी दए देबै एहिमे, एहि बार लाठी लागै छै बैसल। हाँ हाँ बनल जाइए पूछू ना। भोजन करै लए बैस गेलहुँ हँ। देखियौ एहि कात पप्पा बैसल छथि, एहि कात देखियौ भाइजी बैसल यऽ, तीनू गोटा संगे बैसल छियै। आ पता नहि चलैए जे कतेक रोटी घीच चुकल यऽ एखन तक। की पप्पा अंतिमनके स्वाद कहू, बनल यऽ ने बढ़िआँ? जस्ट छै, बढ़िआँ छै। कहियौ मालिक अहाँ कहियौ, मेहनतो भेल छै बनबैमे, 1 घंटा लगेलियै हँ लगातार 1 घंटा लगातार 1 घंटा तक बनेलियै तहन ई बनलै हँ पप्पा। देखै छियै सब गोटा संगे बैस गेल छियै। रोटी तोटी दही ने माँके, खाली भए गेलौ। देखै छियै उम्हर माँके देखियौ रोटी बेल रहल छै, हमसब इम्हर भोजन करै लए बैसल छियै, थाहे नहि लए रहल छै। दही दही माँ, जल्दी जल्दी दही भात लिअ। दही माँ बुझली कि भाते दही, आब रोटी से नहि पार घाट लगे वाला छौ। ला माँ जे छै रोटी बेलैत बेलैत थाकि गेल, अंतमे या दुनू गोटामे भात दए देलकै, आब भाते घीची। करू बढ़िया करू यऽ। एहि संगे मिरचाइ लेब एगो। भोजन पानी कए कऽ आबि गेलहुँ हँ आब निन्द्रासनमे, आब हम आराम करी। बाप भोजन भए गेलै एकदम टाइटसँ, तते रोटी घीच देलियै जे माँ थाकि कऽ हारि कऽ बादमे भात देबऽ लगलै, तऽ कहलियै आब छोड़िए दै छी, आब आराम करी। वीडियोके हम एतहि खतम कए रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करब, कमेंट करब, शेयर करब। हमरा फॉलो करब आ कनि जे छै से अहाँसभ शेयरपर ध्यान दियौ। ओना रीच तऽ बढ़ेलियै अहाँसभ, ओहिके लेल धन्यवाद, लेकिन कनि शेयरपर सेहो ध्यान दियौ।